है की होय? रे सवारी बजा ना। ए जब दरभंगा जा, बेगूसराय जा, बैठिए बैठिए, सस्ते दे। आजा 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 से बैठे ना तो बैठिए जल्दी से, गाड़ी खुदे वाला जा। रे सर। हाँ। धर। गाड़ियों देता है, सवारियों बैठावे छे उनसे। खलासिया किसने ए या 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 दरभंगा, मुजफ्फरपुर, समस्तीपुर आइए। आइए आइए आइए। बूढ़ आदमी 50 रुपया, जुआन आदमी 40 रुपया, ओकरो से 16 साल के छोरा से 20 रुपया। ओहि रोड में अथी बाजितपुर आ लोलवा चौक जो है, हाँ हाँ, वहाँ जाके है। वहाँ जाओ, बैठिए ना रे जल्दी। सर के रे? गुरुआ है बाबा। ए हमर पठो। हे बाबा, उमा जाओ, जा बाबा जल्दी से। हाँ। उमा से जाइए। हाँ। हाँ हाँ, कत जाके छो, कत जाके छो? जाके है लोलवा चौक। लुलवा लंगड़ा चौक जातो। आइए आइए आइए। कितने भाड़ा है? 50 रुपया। आइए आइए आइए, मुस्तफापुर जाना आइए। हाँ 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 भाई, दूगो सवार ले। हाँ हाँ, लवा लवा, दूगो सवार लवा। ए ले, हाँ हाँ, मारो, बैठो बैठो बैठो। खोल राजी, खोल राजी। गाड़ियों उनका देते, हमरा डोर लो। खोल राजी, खोल जाओ रे। हाँ चाची। काम नहीं रखे। चाची रे, साल कहीं के सवारी हमर भागल। हाँ, उ अखनी नहीं खोल। हाँ हाँ हाँ। खलासी। ए, तऽ जाइ छी हम, नहि तऽ रेट बतेबै तऽ। 50 रुपया कौन ले? हम ओहि दिन 45 रुपया में गेल रहियै। हम समस्तीपुर जबै, बजरंगी चौक। बैठे सब, बैठे। 22 रुपया भाड़ा लै छियै? 50 रुपया। ना, हम 400 रुपया भाड़ा है। बैठे बैठे बाबा, बैठे। अच्छा, बैठ जा बैठ जा बैठ जा। 40 रुपया भाड़ा दे। जे उ हाँ, देख कर छुए छा। है तऽ की भऽ गेल? बुढ़वा कहीं के। कली नेंगरा मोड़ से आगे जे है ना, माधवपट्टी चौक, वहाँ पर उतार दे। किनका हमरो लावा था। 5 रुपया कम कऽ दियौ ना। हमरो अम्मा ले गेली देख के। फिर भी भी। हाँ। ले, हाँ हाँ, बैठे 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 बैठे। बैठे ना बाबा, हो जल्दी से हो। जा बुआ, रुक जा। हाँ, ठीक है, बैठा ना पापा से। सब ना बाबा, उमर से पीछ के। बैठा तो बैठा, सर के पीछे से बैठा आवा, के पीछे बुढ़वा। से। आइए आइए, दरभंगा दरभंगा, मुजफ्फरपुर आइए, समस्तीपुर आइए। राजधानी एक्सप्रेस खुल गया पटना के लिए। ए, गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर, गाड़ी बंद कर चाबी। क्या हुआ? उन्हें चले सवारी एगो सवारी उठ गिर गेले, बाप रे। इस साल चप्पल पड़ जाता, फंसा देगा हमको। बाबा। हाँ हाँ। बैठ बीच में, बैठ बैठ। ठीक है, बैठा, सुता दे रे रे सर। ए भाई, ये खेला गिले के जा। सर रे। हां। ए, बैठा। केहन गाड़ी है हो, गिरा देलक, डारो तोड़ देलक। आइए ए चाची, ए ए, ये फूला वाला है, फूल भागल है, जल्दी आओ जल्दी आओ जल्दी आओ। हाँ हाँ हाँ। बस कनी के तुरा बस। रे सर रे, दूगो सामान लेके जाबी तू रे। पहले चल, सामने में तो बस आइए आइए। सामने वाला गांव देख रहे हो? चलो ना। दूर में उसके दाहिना साइड में 2 किलोमीटर आगे अरे, अपना अरे, गाँव चल वही है, चलना पैदल जाइए। भर गेले, तू बचा भर गेले ओते। जी चलिए, इसी में चलिए। आइए आइए, खुलने का टाइम हो गया है गाड़ी। ए, ए, दे छु मेरे मारते चावे चा सब घुगनी कर दे बबू पता। ए, तो देख चल छे बा। हमरे कन्या ने कि नया नया अभी बियाह भी कर लिए। की बात की जो के मर जाके जो के मर के रास्ता कम पे चल, कम तोल जाएंगे। सोजा चल जो। तोर गाड़ी में, गाड़ी में कते लेबी पैसा कम? गाड़ी से जेबी? हाँ। हमरा बजाय पैदल जेबी बस बस। कते लेबी पैसा? दोनों मिला के 200 दे दिए, नया ना तार छे। ए, देखा, हम बोले ना पैसा लूटता है लोग। 20 टका भाड़ा है यहाँ से। आइए आइए आइए। 20 टका भाड़ा है तो सके। मुक्तापुर से आके फातिमापुर जाइए, आइए आइए। गाड़ी वाला। हां, वो चल तो दे छुले रे, बहुत पता मुंह हलवा कर देबो अभी हम। अरे वो तक 20 रुपया भाड़ा है ना। 20 रुपया? हाँ। मुंह देखियो। हाँ। छुछुनिया जाकर लगे छो साल के बेटा। आ, चलो ना हो हम। आइए आइए आइए। हम इसे नहीं आइए लेगा। दूगो सवारी, दूगो सवारी, दूगो सवारी, दूगो सवारी, दूगो सवारी। ए, दूगो सवारी नहीं, कम नहीं अच्छा लीजिएगा। पैसा तय होती तब की। जल्दी बोलो ना, तो कम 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 सम कर दो ना। मत दूर के जाता है काम कथी है। अच्छा बैठ जा, पैसा तो लेके हमर काछ। बैठे। ए, चलो ना हो, हमर बच्चा पैसा नहीं लेंगे। बाप रे बाप। पैसा नहीं ए, लेंगे। गाड़ी होके नहीं। बैठो बैठो। अरे बाप बाप, देखा, बाप रे बाप, क्या खा के आए हो ड्राइवर साहब? ऐसन गाड़ी में नहीं बैठेगा। 12 गो सिंघाड़ा जे खैलियै यार। कथी रे? हम नहीं बैठेगा। हाय, चुप रह। 12 गो सिंघाड़ा खैलियै, ओहिमे बुझाइया 4 गो और उबाल दे देलक। उल्टी बहुत। बैठ जाओ, इसी में बैठ जाओ आराम से। जल्दी बैठिए जल्दी। ए, चाचा करी शुरू जो तो नया कन्या छै ना ते ए, दुआरे। बैठा ना, सीट पूरा खाली है। हाँ, बैठो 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 बैठो, आराम से बैठना, हम पकड़ के। हो भाई, कथी खा के मारे छ? बस बस। बैठो बैठो। अब की खैलियै से तोरा बुढ़वा बताइयो रे साल के बेटा। ए, गाड़ी वाला, ए, बड़ा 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 फुट के हो गेलो। हां है, दूगो अभी सीट खाली छै। आइए आइए आइए। ओ हो हो हो, ओ दूगो सवारी दे देना हो, हम ले जाइ छी, 10 रुपया ले सब। ए, दूर बा। ए, हां हां। तोरा पैसा लेबे के छौ कि फ्री में ले जाबे के छौ? अते देर तक पैसा के रखो, और कहीं आदमी पैसे भी लेबे, हाँ? ए, उतर रे, उतर उतर उतर। तोरा एहन सवारी का घाटा लगल की तेल के पैसा नहीं पूरा लिया। ए, चल ना हमर धंधा कोने। जल्दी इमरजेंसी चाहिए। गाड़ी होता ना जल्दी से हमरा रात भर जेतै। दूगो सवारी, दूगो सवारी, आइए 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 आइए। मुक्तापुर मुक्तापुर दरभंगा मुजफ्फरपुर समस्तीपुर आइए आइए। गाड़ी में जाएंगे। एकरा आरो मन पड़े दूगो सवारी बैठ आरो बैठ मन दूगो लगे। सीट खाली है रे। ए, अरे तो भाई खोलू महाराज लेट हो गए। बेसी दूर जाके आदमी वो सब। सीट के चक्कर में तो तू और पात दिया रे बाप। पूरा धमका दिया। बाप रे बुझाई छै बड़। जाओ गाड़ी में बैठ के, तुमको बोला था ना गाड़ी में नहीं जाएगा। नहीं हम मुझे क्या कथी करै छ हियां पर बैठा के? हल्ला नहीं करू, बात एहन छै कि घर से खा के नहीं निकलिए यार। सुनू ये भाई ऐसन गाड़ी पे हम नहीं बैठे वाला पार्टी से। रे साहब तो हो समझै छै तू हां कंडक्टर छै, कंडक्टर पूछिए ना कब चलेंगे, पूछिए ना। 12 गो सिंघाड़ा देखलियै ओहिमे 4 गो बुझाइया रुआल सार दे देने छलैया आ चटनी खट्टा छलैया। हमरा बुझाइला जे ताजे बनेने है, लेकिन बहुत दिन के छल अपने। अरे देखा देखा। ए हम उठे ऐसन गाड़ी। आ चलै छी चलै छी। राहो भाई गाड़ी रुक जा। हम डायबिटीज परसेंट आदमी छी, बीपी वाला मरिए जाबे एना करब तू त। देखू महकै छी तऽ हमरो अपन नीके लागै हम छै। बीपी परसेंट आदमी छी। तऽ ठीक भऽ जायत मन। है भऽ जाइ छै कते के हम पात के ठीक कऽ हमरा देलियै। डर से अति बीपी जकर बढ़ जाए। हाई ब्लड प्रेशर है ओकरो कऽ दै छी ठीक। साला गाड़ी वाला तुम हम लोग को घर में सीधा हॉस्पिटल भेज दोगे, ऐसे पात पाता है साला। जो खाया था ससुराल में जाके बाहर निकलने वाला है। रे हमर गाड़ी हम किछो करू। तो तू और गाड़ी है तो तू कुछ भी करो तो पैसेंजर को बैठा के पा दोगे। आ बैठे बैठे चल रहे चल रहे। कनिया हाँ नया कन्या से आ जाए ई कनियो सीख जते त ई हो जते भरे त ठन ठन मारते। ना। उतार देबो अखनी, उतार देबो, चल जेबे टहले। तऽ चढ़ा लेलियै तऽ बड़का बाप से बड़ बनऽ लागल सार के बेटा। ए, चुपचाप। एना उल्टा पैसा पुल्टा दे बजा के सकी। पैसा नहीं लेबे की फ्री में ले जाए की? तऽ पैसा पैसा देबे एकर की मतलब? माथ पर चढ़ के मुँह लगबे रे। कनिया हाँ चलिए चलिए। अहाँ नहीं सीखा। हाँ चलो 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 जल्दी चलो जल्दी चलो भाई बढ़ाओ, चालू करे है तो सब पैसेंजर खाली कर खाली गाड़ी रहते। हाँ, ले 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 सब उतर जाओ बाबू, तो ठीक रहेगा। हो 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 साँझ पड़ल जाइ छी, लाइट के तार छूट गेलै, रुक जा जोड़ लै छी। ए कहिया छुए जब हमरा सब गाड़ी वाला सबके नाटक रहे छै ना। आ चुपा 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 आबि गेलै। बाप रे बाप। भाई अब गाड़ी खाली कर पड़े। उतरू उतरू जल्दी उतरू जल्दी उतरू। नहीं जाबे गाड़ी में बड़े ओई गाड़ी में नहीं बैठे वाला पार्टी से हम पीछे जाते हैं। की भेलै हो? भाई भाई पीछे की भेलै हो? भाग गाड़ी में। के भाइये बाप रे बाप। बाप के भाइये। ए छी बाप रे बाप गिरा दिया पूरा। रोड कैसन ड्राइवर? रोड पर हगै छै तऽ पुलिस मारै छै। हमर संपत्ति है अपन अपना में हगै छी केमरो धो लेबै। ना देलके। नाश कर देलके। बाप रे। कैसन गाड़ी में जाएंगे हम लोग? गाड़ी गाड़ी में बैठे। डक डक और गाड़ी में नहीं जाबो नहीं जा। बैठे बैठे। है तोरा झोरे लागल छलो त कात में चल जाई त। केमहर कात में? केमहर कात में? रोड कात में। हाँ? रोड कात में जाऊ गाँव झड़ा फिरे पुलिस सार ले जात पकड़ के तऽ बेसी दूरबा बुझै छै तो। हाँ? ए गाड़ी में जा। रोड पर जाइ ना लोग झड़ा फिरे बैसे जाय तऽ पुलिस ना रहै छै बबला जकाँ घाई ना गए नहीं देखे ने कोठा माछ है आ फट से गला पकड़ ल जाइ छै थाना में बंद कर दै छै रोड पर हगे वाला के। हमर संपत्ति है हम एहिमे भग लेली तऽ कतौ जाके एकरा धो लेबै, लेकिन रोड पर हगबै तऽ फट से पुलिस ल जात। पैसेंजर कतला बैठबै छ? के भागबे के चलिए तो पैसेंजर कथी ला बैठे गाड़ी में? तऽ चल एहिमे बैठ के केम्हरो रास्ता में है साफ कऽ ओइ दे। गंडा में बैठ के जा। जा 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 फेर चला, बैठ के चला। जा जा। जा चलो दोसर गाड़ी चल, पकड़ ले। दूसर गाड़ी में हो गया ना। गाड़ी गाड़ी बोला था, जाओगे गाड़ी में? बैठो बैठो चलो चलो ना इसी में लेके चलते हैं, पैसा बचाएंगे पैसा बचाएंगे बोला था। नहीं नहीं चलो। चल पैदल चल अब सीधा। रे सार चला। हां एम्हर की हो जाए? तो पैसेंजर में भेटल छले रे। हाँ। मिलल छले। सुन ना ई पोछ के फेंक दे, हम अबै छी छिछड़िया काटने। अच्छा ठीक है फेंक दे छी। ले। हां काट लै छी कहाँ जेबै? गेलौ चल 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 आगा सवारी बैठा लेबै। झाड़ा के चक्कर में सब सवारी भागि गेलै। बाप रे चले छी गाड़ी। लोग कहै छै पुरबैया पछिया के हवा बर्दाश्त भऽ जाइ छै, लेकिन ई पेट में जे हवा बनै छै से केम्हर से निकलतै से कोनो ठीके नहि बुझाइ छै। निकललै तऽ निकललै, झाड़ा लेले ही निकल गेलै। बाप रे बाप। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओहो चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ, कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा, ताकि कोई भी वीडियो हमार सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।